हम शुरू करऽ जा रहल छी। सबसे पहिने सब लोकनि के बधाई, शुभकामना कोजगरा के और एहि महापर्व के आयोजन के। सबसे पहिने एकटा छोट रचना प्रस्तुत कऽ रहल छी। प्रियतम चलू नदी के तीर, संग ही बैसब चान निहारब, खींचब तीन लकीर। एक लकीर प्रेम रस खातिर, बन जाए एक नजीर। प्रियतम चलू नदी के तीर। दोसर स्नेहक बंधन एहन, टूटे नहीं जंजीर। सदिखन डूबल प्रेम स्नेह में, प्रेम सुधा रस नीर। प्रियतम चलू नदी के। तेसर जीवनक दर्शन लेल खींचब एक तस्वीर। पार लगाएब एक दोसरा के, छोड़त साथ शरीर। पुनर्मिलनक आस में हम सब, पुनर्मिलनक आस में हम सब, राखब धीरज धीर। प्रियतम चलू नदी के तीर। आप प्रस्तुत कऽ रहल छी किछु पाँति मेघ शतक लघु काव्य जे काठमांडूसँ प्रकाशित भेलै। जँ बाट में वन उपवन भेटय, वाटिका पुष्प मधुमन भेटय, किछु काल ठहर अवलोक करू, प्रीतम प्यारी के खोज करू। चौदिस आँखि के खोल दिया, तिण पात बाट आ गिरवन में, जलक प्रपात झर झरना में, मधुकर भ्रमरा के गुंजन में, झरना सरिता गिरि उपवन में, जँ भेंट होमय नहीं मधुबन में, अहाँ मंद गति सँ बाट धरब, गति पुनः करब अहाँ तेज प्रखर। हे मेघ बनब की दूत हमर, प्रीतम प्यारी लग गीत हमर, पहुँचा देब की फेर जायब बिसरि। मधुबन सँ लेल मकरंद सुगंध, स्थापित ओतय करब संबंध, दुविधा सबटा एक कात करब, अहाँ लऽ जा ओतय प्रपात करब। हरवाह जतय हर ज्योति रहल, धरती माता के सेवा में, नहीं भान ग्रीष्म ऋतु के ओकरा, तपि रहल दग्ध जन सेवा में। किछु काल ओतय विश्राम करब, सत सत नमन प्रणाम करब, जीवन गतिशील कृषक कारण, साक्षी अछि धरती अंबर। हे मेघ बनब की दूत हमर। अनगणित रूप में ई अनंत, आकांक्षा के की होमय अंत। सीमा रेखा नहीं अकरा लेल, अपने में अद्भुत यंत्र तंत्र। जे भेटय प्रभु सँ योग करू, हमरा संग संग संयोग करू। नहीं घुरियाओत बीतल समय, नित नित नवीन प्रयोग करू। प्रभु के माया से भेटय जे संग संग तकरा उपयोग करू। उपयोग करू उपभोग करू, अनुरोध हमर ई चारू प्रहर। हे मेघ बनब की दूत हमर। जोर नहि नियत सम्मुख सीमा रेखा, अवसान अपन निर्धारित अछि जीवन रेखा, निर्धारित अछि प्रस्थान अपन। अवसान बिंदु के ज्ञान करब, प्रस्थान बिंदु के मान करब। नहि जोर जुलुम माया के संग, नंदनी जनक के ध्यान धरब। ई रचल सब विधि के विधिना, अहाँ प्रेम करब हमर अमर। जीवन छूटे वा संग छूटे, यात्रा अनंत करू बीच भवर। हे मेघ बनब की दूत हमर। कृतार्थ भेलहुँ हे मेघ अहाँ, सुनि साधु संत के बाणी अहाँ। जीवन भर अवलंबन हो मैं, संग भेटे ऐ सत्संग जहाँ। नहीं हो मैं चर्चा परिचर्चा, नहीं प्रश्नोत्तर प्रसंग कहाँ। नहीं भेटे संतक संग एहन, नहीं भजन प्रेम रस रंग कहाँ। एकत्रित का आशीष बचन, संतन बाणी संतन चिंतन। आकाश में चहुदिस जाऊ बिखर, बरसा दिय सबटा झहर झहर। हे मेघ बनब की दूत हमर। और एकर अंतिम जे सवम अथी अइ सेहो प्रस्तुत कऽ रहल छी। श्रोतागण सब अनुमति दिअ, कविता के हम विराम देब। बड कष्ट अहाँ के देल हम, किछु काल अहाँ आराम लेब। पुनि पुनि संयोग दिअ अहिना, कविता कवि के परिणाम दिअ। बारहों महीना रचना हो मैं, कवि के कर जोरी प्रणाम लिअ। आशीष दिया हे अग्रज सब, साहित्य सृजन में रही तत्पर। आशीष वर्ग पर स्नेह बरसै, प्रणम्य के अछि प्रणाम हमर। हे मेघ बनब की दूत हमर, प्रीतम प्यारी लग गीत हमर। पहुँचा देब की फेर जायब बिसरि, पहुँचा देब की फेर जायब बिसरि। ई 1204 लाइनके मेघ शतक लघु काव्यके किछु पंक्ति छल। आब हम किछु समयमे हमर प्रकाशोन्मुख रचना उन्मुख लघु काव्यके किछु पाँति हम अर्पित कऽ रहल छी। आम लेने जइहे लताम लेने जइहे, बौआला हमरा तू गाम लेने जइहे, निहोरा तोरा कोइली ई काम केने जइहे, काम के बदला में दाम लेने जइहे। मोन बड होइया बौआ के खेलबितौं, झूम झूम नचितौं गीत खूब गबितौं, चूम चूम लीतौं निहारित खूब रहितौं, छाती में सटाइब क स्नेह बरसबितौं, कर्ज जुराइत हर्षित होइतौं, घुघुआ मना बौआ संग करितौं, दुलार खूब करितौं हृदय जुड़बितौं, पीठ पर बैसाइब क घोड़ा बनि जइतौं, बात खूब करितौं कहानी सुनबितौं, मन भर बौआ के किलकारी सुनितौं, दलान मचान खरिहान ल जइतौं, कन्हा पर बैसाइब क सगरों घूमबितौं, पोखरि इनारि में संगै नहैतौं, बात नहीं बुझितौं तैयो बतियैतौं, बौआ संग हमहूँ बौआ बनि जइतौं, समय काल बीतैत किछु नहि बुझाइत, एहि सुख में सब दुख बिसरबितौं, बाझल छी काम में नहीं छी आराम में, सनस भमरा बौआ लेल तमाम लेने जइहे, भाव हमर सबटा बौआ के सुनबिहे, थाकि जखन जइहे आराम केने जइहे, आम लेने जइहे लताम लेने जइहे। शुभ शुभ होमे सबक घर आंगन, शुभ शुभ शुभम बौआ के जीवन, कोइली ई तू परिणाम केने जइहे, गामक लोक के दुख जो देखिहे, हमरा लग में लाइब क नीलाम केने जइहे, आम लेने जइहे लताम लेने जइहे। अब अंतिम पैराग्राफ। जहर जहर बरिसा आशीष बचन के, बौआ लगे कोइली तू बेर बेर जइहे, आसन में रहिए तू बासन में रहिए, ध्यान लगा पद्मासन में रहिए, जन्मदिन बउआ के कूकू तू करी है, जतक मोन है तो मिठाई तू खई है, ढोल नगाड़ा डमरू बजबी है, घंटी टनाटन पिपही बजबी है, बांसुरी धुनी में नची है नचबी है, धुनी में सब हक धुनी लगबी है, कोयली ई तू प्रणाम कहने जइए, उत्सव में बड़ा धूमधाम कहने जइए, आम लेने जइए लताम लेने जइए, बउवाला हमरा तू गाम लेने जइए, निहोरा तोरा कोयली निहोरा तोरा कोयली ई काम कहने जइए, काम के बदला में दाम लेने जइए, काम के बदला में दाम लेने जइए, आम लेने जइए लताम लेने जइए। धन्यवाद।